टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक जाहिसँ आनन्दित रहू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। जेना कि हमरा सब जानैत छी कि हमरा सब अखन भजनक पोथी में छी। आजुक दिन हमरा सब भजन 42 आर भजन 43 के देखब आर एहि बातक बुझब कि परमेश्वर एहि प्रभाग में हमरा सब गोटे के की सिखा रहल छथि। तहन अहाँ एहि रीतिसँ एहि भजनक पोथीके लऽ सकलहुँ हेँ। आजुक अध्यायसँ लऽ कऽ आगाँ भजन 42 सँ लऽ कऽ भजन 72 धरि निर्गमनक प्रभागक आरम्भ करैत अछि। अर्थात निर्गमनक पोथीमे हमरा सब देखै छी जे परमेश्वरक लोक एकटा निर्जन स्थानमे, अनजान स्थानमे पड़ल छथि, मुदा परमेश्वरक नेह हुनका लग ओतौ छनि। अर्थात एहि दुखक बेरामे प्रभु हुनका नहि छोड़ने छथिन, किएक तऽ परमेश्वर हुनका संगे ई वाचा बान्हने रहथि कि हम अहाँ सबके वाचाक भूमिमे, अर्थात जतऽ हुनका लऽ जयबाक छलनि ओतऽ लऽ जेबनि। तहन एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर कहियो अपन वाचासँ फिरैवला नहि छथि। हुनका स्मरण छनि कि ओ अपन लोकक संगे कोन तरहक वाचा बान्हने छथि। बड कष्ट मनुख जातिक एहि देहीक साथ एहि संसारमे होइत अछि। एहिठाम एहन केओ नहि छथि जिनका कोनो दुख नहि छनि वा जिनका लग एहन कोनो तरहक बात हुनका सभक जिनगीमे उद्घृत भऽ कऽ उदित भऽ कऽ नहि भऽ रहल छनि। ओ अब्राहमक ऊपर भरोसा कयने छलाह, किएक तो नीक छलाह, किएक तो अपन विश्वासमे अडिग रहथि। आजुओक युगमे जहन विश्वासक कथा उठैत अछि तऽ लोग अब्राहमक नाम लैत छथि कि लोकके अपन विश्वास अब्राहमक जकाँ रखबाक अछि। तकरा ऊपर हमरा लोकनि देखैत छी कि याकूबक विषयमे सेहो बतायल गेल अछि आ तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि इसाकक विषयमे सेहो बतायल गेल अछि। एहिठाम जाहि सन्दर्भके हमरा लोकनि निर्गमनक पोथीमे देखैत छी ओ ई थिक कि प्रभु अपन लोकक मिस्रसँ, जतऽ ओ सब गुलामीमे छलाह, अपन लोकक लऽ कऽ आबि रहल छथि आ पिता परमेश्वर हुनका एकटा अगुआ देने छनि। ओहि अगुआके नाम रहनि मूसा। जेना कि हमरा लोकनि निर्गमनक पोथीक अध्ययनक कालमे एहि बातक सीख चुकलहुँ हेँ। पहिल 7 भजनमे, अर्थात 42 सँ लऽ कऽ 48 धरि एहि बातक हमरा लोकनि एहिठाम एहि भजनमे देखैत छी। तहन पवित्र पोथीके विद्वान सब, पवित्र पोथी बाइबलक विद्वान सब एहि बातक एहि रीतिसँ एहि भजनक निर्गमनक भजनक संज्ञा देने छथि, अर्थात निर्गमनक प्रभागक संज्ञा देवल गेल छनि। जिनगीमे मनुख जातिके तरह तरहक दुख तकलीफ होइत छनि, किएक तऽ जहन अहाँ मनुख छी, जहन हमरा सब मनुख छी, तऽ हमरा सबके तरह तरहक तकलीफ, तरह तरहक बात एहि संसारमे देखबाक अछि। किएक तऽ उत्पत्तिक कालेसँ एहि तरहक विधा मनुख जातिक लेल परमेश्वरक दिससँ ठहरायल गेलैक। किएक तऽ परमेश्वर एना कहियो कि मनुख जातिक संगे बहुत नीक रीतिसँ पेश भेलाह, मुदा मनुख अपन वाचाके बिसरा कऽ आ पिता परमेश्वरक संगे धोखाधड़ी कयलखिन। एहि बातक हमरा लोकनि उत्पत्तिक पोथीमे देखलहुँ हेँ। भजन 42 सँ लऽ कऽ 44 मे हमरा सब यैह देखैत छी कि इस्राएलीक धियापुताके ओतऽ मिस्रसँ हुनक लोक लऽ कऽ आबि रहल छथि, जतऽ हुनका सभक ऊपर फिरौनक तकलीफ रहनि, अर्थात फिरौन हुनका सभक ओतऽ बहुत तकलीफ दऽ रहल छलनि। आजुओमे हमरा लोकनि जँ आयब, अर्थात आजुओके कालमे जँ हमरा सब आयब, तऽ हमरा लोकनि देखै छी कि हमरो सभक जिनगीमे बहुत लोग छथि जे फिरौन बनि कऽ आबैत छथि, अर्थात दुख दिअवला बनि कऽ आबैत छथि। हमरा सब एहि तरहक अनुभव अपन गाम पर, अपन समाजमे सेहो करैत छी, किएक तऽ अपनो गाम समाजमे एहि तरहक बात भऽ रहल अछि। ओ सब प्रभुसँ छुटकाराके लेल प्रार्थना करैत छथि आ छुटकारा हुनका सभक जिनगीमे आबि जाइत छनि। अर्थात भजन 45 महान प्रभुत्ववादी अर्थात प्रभु तत्वक ऊपर बात करैत अछि। जँ अहाँ प्रभु तत्वक ऊपर बात करैत छी तऽ एहिठाम प्रभु यीशु मसीह सन्मुखमे आबि कऽ ठाढ़ भऽ जाइत छथि, किएक तऽ प्रभु तत्वक जहन चर्चा होइत अछि तऽ प्रभु यीशु मसीहके बिनु एहि बातक चर्चा करनाइ व्यर्थ भऽ जाइत। एहिठाम भजनकार कहैत छथि कि जिनगीमे जतेक सत्य अहाँ देखैत छी आ जतेक सत्यक ऊपर अहाँ आवरण दैत छी बा चमकाबैत छी बा तनका खूब नीकसँ अपना जिनगीमे सजाबैत छी, ओहि सबटा सत्यक मूल आधार प्रभु यीशु मसीह छथि। जँ अहाँ समर्पण भावसँ अपन जिनगीके सम्हारि कऽ आगाँ नहि लऽ जाइत छी तऽ एहि बातक सीख कऽ अहाँ कोनो तरहे अपना आपके आगाँ नहि लऽ जा सकैत छी। एहिठाम भजनकार ओहि समस्त बातक ऊपर प्रतिपादित भावक देखाबैत छथि कि हमरा सभक अभिव्यक्ति कोन तरहक थिक। भजन 42 आ भजन 43 परमेश्वरक लोकक भविष्यक विषयमे बतायल गेल अछि कि अहाँ सबके भविष्यमे तकलीफक ऊपर कोना कऽ जीत करबाक अछि, किएक तऽ भविष्यमे अहाँ सभक जिनगीमे बहुत प्रकारक तकलीफ आयत। भऽ सकै छै कि अहाँके जिनगीमे महाकलेशक काल सेहो आबैके, किएक तऽ बहुत बेर हमरा सभक जिनगीमे महाकलेशक काल आबैत अछि। तहन एहि तरहक लोक, एहि तरहक बात, एहि तरहक पवित्रता हमरा सभक जिनगीमे झलकैत अछि। प्रभु पहिने हुनका अपन शोणितसँ धोइ कऽ छोड़ा लेलखिन, तकरा बाद अपन सिद्ध सिद्धांत हुनका जिनगीमे दऽ देलखिन, जाहिसँ मनुख कहियो परमेश्वरक बिनु स्वयंके असगरे नहि बुझैक। ओ एकटा असहाय मेमनाक जकाँ आबि कऽ एहि संसारमे अपन शोणितके बहौने छलाह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी चारू सुसमाचारमे। एहिठाम हमरा सब जे भजनक पोथीमे देखैत छी ओ इएह बातक बताबैत अछि कि भविष्यमे जे अहाँ सभक तकलीफ आयत तकरा ऊपर अहाँ सब कोना कऽ विजयी भऽ जेबैक आर कोना कऽ अपन विश्वासक सम्हारि कऽ राखबैक, किएक तऽ राति जिनगीमे आबऽवला अछि। राति एहिठाम मृत्युक दिस इशारा करैत अछि। जे केओ प्रभु यीशु मसीहमे नहि छथि हुनका जिनगीमे राति आबऽवला छनि। तैयार भऽ जाउ कि अहाँके जिनगीमे मृत्युक राति नहि आबैक, किएक तऽ प्रभु यीशु मसीहके शोणितसँ एहि बातक छुटकारा मनुख जातिक लेल अछि, मनुख जातिक लेल देबल गेल अछि। एहिठाम जे दोसर छुटकाराके विषयमे हमरा लोकनि देखैत छी ओ थिक कि हमरा सभक पापसँ छुटकारा मिलनाइ बड़ जरूरी भऽ जाइ छै। जँ हमरा सब पापसँ छुटकारा अखन धरि नहि प्राप्त कयलहुँ हेँ तेकर मतलब इएह भेल कि हमरा सब अपन अपन विश्वासमे एखनो धरि बड़ कमजोर छी। दोसर छुटकाराके काज जे छल, जेना हमरा लोकनि देखैत छी निर्गमनक पोथीमे कि लाल समुद्र दऽ कऽ प्रभु हुनका लऽ गेलनि, अर्थात लाल समुद्र दू भागमे विभाजित भऽ गेल रहैक आर प्रभुक लोकक ओ बाट दऽ देने रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ कोना कऽ फिरौनोके सेनासँ अपन लोकक बचौने रहथि, अर्थात भविष्यमे प्रभु परमेश्वर अहाँके कोना कऽ बचौताह, अहाँ कोना कऽ बचबैक अपन तकलीफसँ, अपन दुःखसँ, अपन पीड़ासँ, अपन ईर्ष्या आ घृणा करैवला आदतसँ, एहि सबटा बातक ऊपर एहिठाम बखान देबल गेल अछि। बहुत बेर हमरा सब देखैत छी कि मनुख ततेक ईर्ष्यालु भऽ जाइत छथि कि दोसर गोटेक बात, दोसर गोटेक बढ़नाइ हुनका पसन्द नहि रहैत छनि। एहि बातक लेल एहिठाम अहाँ देख सकैत छी कि निदेशनवला भजन अहाँ एहि भजनक बाजि सकैत छी, अर्थात एहि भजनमे परमेश्वरक बात परमेश्वरक निर्देशन अछि। अर्थात पवित्र आत्मा स्वयं परमेश्वर एहि शब्दक कहैत छथि जे शिक्षा दिअवला भजन अछि। विरासतमे केओ एहि तरहक शिक्षा नहि लऽ सकैत छथि जाबे धरि ओ अपना आपके अपन जिंदगीके प्रभु यीशु मसीहके हाथमे नहि दऽ देथिन। हमरा सब बहुत बेर एहि बातक ऊपर सोचैत छी कि ई बात तऽ हमरा घरमे बहुत दिनसँ अछि, तहन किएक नहि हमरा सब एहि बातक सीख सकैत छी। एहि प्रतिपक्षमे जतेक प्रतिपक्षक खेमा अछि ओ सम्मिलित भऽ जाइत। इसराइली लोकक प्रति विवाद ओहिठाम ठाढ़ भऽ जाइत अछि जाहि कालमे इसराइली सब उजाड़ स्थानमे भटकैत छलाह। प्रभु हुनका मारि देने रहथिन ओते, मुदा हुनक वाचा रहनि कि हम अहाँके बचा कऽ वाचाके भूमिमे लऽ आनब, प्रतिज्ञाके भूमिमे लऽ आनब, किएक तऽ एहि बातक वाचा हम अहाँके संगे बान्हलहुँ हेँ, अहाँके पितरक संगे बान्हि चुकलहुँ हेँ। मूसा एहि बातक बुझैत छलाह आर हारून, मुदा हुनक धियापुताके छोड़ि देवल गेल रहनि, मुदा प्रभु एहि बातक ओतऽ बुझैत छलखिन। गिनतीक पोथी आ तकर 26 अध्याय आ 9 पदसँ लऽ कऽ जँ अहाँ 11 पदक देखबेक तऽ एहि विषय वस्तु पर ओहिठाम खूब नीक रीतिसँ प्रकाश देवल गेल छैक। एहि पदमे स्पष्टताक साथ ई झलकैत अछि जे हुनक पूत सब नहि मुअलाह प्रभुक न्यायमे, मुदा ओ सबटा बातक हुनका सन्मुखमे आनि कऽ राखि देलखिन। अर्थात जे केओ प्रभुक सेवा टहल करैत छथि प्रभु हुनका दिस ध्यान राखैत छथिन आर अपन ध्यानक हुनका सँ कहियो अलग नहि करैत छथिन। एहिठाम भविष्यवाणीक हिसाबे ई पद हमरा सभक महाकलेशक कालक दिस इशारा करैत अछि। अर्थात मनुख जातिके जिंदगीमे महाकलेशक काल बहुत बेर आबैत अछि। तकर एकटा छोट अनुभव अहूँके हैत कि अहाँ जरूर एहि बातक देखने होबै कि बीमारीसँ वा गरीबीसँ वा आर कोनो तरहक झगड़ा झंझटक कारणे अहाँके जिंदगीमे महाकलेशक कालक एकटा छोट रूप अहाँके जिंदगीमे आयल होइत आ तकरासँ अहाँ कतेक घबराबैत छी। पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि कि महाकलेशक काल ततेक गंभीर आ ततेक घृणित भऽ जेतैक कि ओहि कालमे जे केओ विश्वासमे मजबूत नहि रहताह हुनका टिकनाइ मुश्किल भऽ जेतैक। जेना हिरनी, एहिठाम देखियौ एहि पदमे एहि तरह बतायल गेल छैक कि जेना हिरनी नदीक जलक हेतु हँपैत अछि ओही तरह हे परमेश्वर हम अहाँके लेल हँपैत छी। जीवित परमेश्वरक ईश्वरक हम प्यासल छी, हम कहिया जाकऽ अपन परमेश्वरसँ मुख देखायब। एहि तरह भजनकार एहिठाम बाजि रहल छथि कि हमरा सभक ई प्रतीक्षा करबाक चाही कि जेना हिरनी नदीक जलक हेतु हँपैत अछि, प्रतीक्षा करैत अछि कि कहिया हमरा नदीक नीक जल भेटत जे तकरा पी कऽ हम स्वयंके तृप्त करब, ओही तरह हमरा सभक प्रभु यीशु मसीहके लेल प्रतीक्षा करबाक अछि कि ओ कहिया हमरा भेटताह, कहिया ओ हमरा एहिठामसँ लऽ जेताह। एहि बातक प्रतीक्षा हमरा सब गोटेके करबाक अछि, किएक तो जीवित परमेश्वर छथि। ओ एहि बातक बताबैत छथि कि हम अहाँ कहियो नहि बिसरायब, अहाँके हम कहियो नहि छोड़ब। एहि बातक अनुभव इसराइली सबके उजाड़ स्थानमे भेल रहनि, किएक तऽ जहन हुनका सभक जिंदगीमे महाकलेशक काल उजाड़ स्थानक भूमिमे आयल रहनि ओहि कालमे प्रभु आबि कऽ हुनका सब गोटेके बचौने रहथि। ओ सब मुन्ह आबि कऽ भूमिसँ हुनका अलग कऽ देने रहैक। शायद हमरा सभक कालमे ओहि तरहक नीतिगत बात नहि हुएक वा ओहि तरहक घटना नहि घटेक, भऽ सकैछ घटियो सकैछ, मुदा एहि बातक ऊपर केओ नहि बाजि सकैत छथि कि नहि घटतैक। मुदा हुए जे नहि घटेक, मुदा ई काल हमरा सभक जिंदगीमे आबऽवला अछि। तहन कोनो तरहक मिथ्या, कोनो तरहक झूठ आ कोनो तरहक आर दोसर गप लऽ कऽ अपन जिंदगीके अनेरे संतुष्ट करबाक जरूरत नहि थिक। अर्थात यीशुके बाट जँ अहाँ निश्चित रूपे जोहि रहलहुँ हेँ तऽ अहाँ जानि लिअ अहाँ कहियो शर्मिंदा नहि होयब, अहाँ कहियो बेइज्जत नहि होयब, किएक तऽ अब अहाँ प्रभुके मंदिर बनि गेलहुँ हेँ। एहि बातक, एहि धार्मिकताक तत्वक पवित्र पोथी बाइबिलमे बहुत बेर वा हम तऽ कहब कि बेर बेर बतायल गेल अछि। हँ, ई अलग बात अछि कि बताबे के तरीका सब ठाम भिन्न भिन्न तरह से अछि। अब भजनकार एहिठाम कहै छथि कि देखियौ, हम प्रभुक दिस ताकि रहलहुँ हेँ आर हमरा दिस प्रभु ताकि रहल छथि, तहन हम कोना प्यासल रहब। हमर नोर दिन आ राति हमरा आहार भेटल अछि और दिन भरि सेहो हमरा लग एहि तरहक कथा आबैत अछि कि हमर नोर जे हमरा आँखिसँ खसैत अछि ओ घटैत नहि अछि। परमेश्वर कतऽ छथि? एहि बातक सत्यापन अहाँ 42 अध्याय के 2 पद में कऽ सकलहुँ हेँ। मिश्राक खंडर में ओतऽ जतेक बात छलैक, अर्थात ई बात भविष्यक हम हुअ वाला बातक दिस देखै छी, अर्थात महाकलेशक काल में ई बड्ड दुख दिअ वाला बात होइत। महाकलेशक काल हमरा सभक जिंदगी में आबऽ वाला अछि। हे हमर प्राण, अहाँ किएक खसल जा रहल छी और अहाँ एम्हर ओम्हर किएक भऽ रहल छी? अहाँ किएक व्याकुल छी? परमेश्वरक ऊपर आशा लगौने रहू, किएक तऽ हम हुनक दर्शनसँ उद्धार पाबि कऽ पुनः हुनका धन्यवाद करबनि। एहि बातक अहाँ एहिठाम 5 पद में देखैत छी कि हुनक दर्शन पाबि कऽ हम हुनका पुनः धन्यवाद करबनि। ओ अपना आपके नम्र कऽ कऽ पूर्ण भरोसाक साथ प्रभुक सन्मुख में स्वयं के विसर्जित कऽ दैत छथि। जे केओ उत्साहित भऽ कऽ, जे केओ विश्वास में स्वयं के नम्र कऽ कऽ प्रभुक सन्मुख में सब किछु दऽ दैत छथि, तहन ओहि काल में ई बात बड स्पष्टता के साथ आबैत अछि। जे प्रभुक ऊपर भरोसा राखू, कहल गेल अछि कि प्रभुक ऊपर भरोसा राखू, हे हमर परमेश्वर, हमर प्राण हमर मित्र में राखल गेल अछि। तैं हम यर्दनक लग देशसँ आर हरगोनक पहाड़क और मिश्रक पहाड़क ऊपरसँ अहाँक स्मरण करैत छी। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी 6 आ 7 पद में एहिठाम परमेश्वरक ऊपर भरोसा के विषय में बतायल गेल अछि कि दुखक काल में, महाकलेशक काल में, हे हमर परमेश्वर, हमर प्राण हमर हृदय में खसल अछि और ततेक गहीर में चलि गेल अछि कि ओतऽसँ निकालि कऽ आननाइ बहुत मुश्किल भऽ गेल अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी योनाक पोथी तकर 2 अध्याय और तकर 3 पद में एहि तरहक बड स्पष्ट उदाहरण एहिठाम भेटैत अछि। ओहिठाम बतायल गेल अछि कि जहन ओ ओहि काल में मगरमच्छक गाल में पड़ि गेल छलाह। एहि पद के अहाँ एहिठाम देखैत छी 2 अध्याय 3 पद में। हमरा संगे देखियौ, अहाँ हमरा गहीर सागर में समुद्रक थाह धरि डुबा देलहुँ हेँ और हम धाराक बीच में पड़ल छलहुँ हेँ। अहाँ के भड़कऽ वाला समस्त तरंग और लहर हमरा ऊपर सँ बहि गेल रहैक। एहि तरह योना बता रहल छथि कि परमेश्वरक सुरक्षा कतौ अहाँ प्राप्त कऽ सकैत छी, किएक ने ओ अहाँक जिंदगी के महाकलेशक काल रहैक। महाकलेशक काल में इसराइली सभक ई सद्बुद्धि प्रभु देन, ई सूझ हुनका देन कि ओ अपन प्रभु सँ अलग नहि होथि। हम ईश्वर सँ जे हमर चट्टान थिकाह बाजब, अहाँ हमरा किएक बिसरा देलहुँ हेँ? हम शत्रुक अन्हारक कारणे किएक दुःखक पहिरावा पहिरने छी आ तकरा पहिर कऽ चलि फिरैत छी? एहि बातक अहाँ 8 पद और 9 पद में देख सकलहुँ हेँ। भजन भेल 42। की अहाँ कहियो एहि तरहक भावनासँ प्रभावित भेलहुँ हेँ? हमर पूर्ण आशा अछि जे एहि तरहक विकृत भावनासँ अहाँ बहुत बेर प्रभावित होइल होब, किएक तऽ हमरा सब जहन एहि संसार में छी तऽ एहि तरहक तकलीफ भेनाइ कोनो बड़का बात नहि अछि। परेशानीक एहि काल में अहाँ प्रभुक दिस ताकू। दुखक बेरा में आ दुखक एहि तरहक काल में अहाँ प्रभुक दिस सोझा सोझी ताकू आ वएह अहाँक न्याय करताह आर कतौसँ अहाँ कोनो तरहक सत वा कोनो तरहक एहन बात नहि पायब जाहिसँ अहाँक छुटकारा भेटैक, अहाँक शान्ति भेटैक। किएक परमेश्वरक ऊपर भरोसा रखनाइ मनुख जातिक लेल सर्वोच्च काज अछि। हे परमेश्वर, हमर न्याय चुकाउ आर हमर विरोधी सबके हमरासँ अलग कऽ दियौक, किएक तो हमरा विरोधमे सैत घड़ी मुकदमा करऽमे लागल फिरैत छथि। एहन बहुत लोक छथि कि सैत घड़ी अहाँक पाछूमे लागल होइते। ई इजरायलीके अर्थात हुनक धर्मक विषयमे बहायल गेल एकटा प्रवाह अछि जाहिमे मसीह छथि, किएक तऽ मसीही विरोधी एकटा एहन झुण्ड संसारमे तैयार भऽ गेल अछि, ओहू कालमे भऽ रहल छलैक जे मनुखके बान्हि कऽ ओहिठाम राखैक आर ओ मनुखके परमेश्वरसँ अलग कऽ दैक। आजुओके युगमे, आजुओके परिप्रेक्ष्यमे, जाहि युगमे हमरा लोकनि एखन छी, एहि तरहक लोकक कमी नहि अछि, किएक तऽ अपन इजोत और अपन सत्ताके पठाउ ओ हमर प्रभु अगुवाई करू। आ यह बात हमरा सभक अपन प्रार्थनामे कहबाक अछि कि हे प्रभु, अपन इजोतके, अपन सतके हमरा लग पठाउ, किएक तऽ प्रभु वएह हमर मात्र एकटा सहारा अछि। भजनकार एहि बातक एहिठाम 43 भजनक 3 पदमे कहैत छथि, अहाँ अपन इजोत और सत्ताके हमरा लग पठाउ। भजनकार कोन बातक लेल प्रार्थना एहिठाम कऽ रहल छलाह? प्रभु यीशु मसीह बाजै छथि कि संसारक इजोत तऽ हमही थिकहुँ हेँ। एहि बातक अहाँ देखने छलहुँ हेँ यूहन्नाक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 12 पदमे। ओतऽ एहि तरहसँ बतायल गेल अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा सङ्गे अहूँ खोलि कऽ देखियौक। प्रभु यीशु मसीह लोकसँ कहलनि, संसारक इजोत तऽ हमही थिकहुँ हेँ, आ जे हमरा पाछू आयत ओ अन्हारमे नहि चलताह, मुदा जिनगीके इजोत ओ पैताह। एहि बातक अहाँ एहिठाम 8 अध्यायक 12 पदमे देखैत छी। एहि पोथीमे अर्थात यूहन्नाक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 6 पदमे ओ बाजैत छथि, अर्थात यीशु बाजैत छथि कि बाट, सत आ जिनगी तऽ हमही थिकहुँ हेँ, हमरा बिनु केओ पिताक लग नहि जा सकैत छथि। अब तऽ एहिठाम स्पष्ट भऽ गेल होइत कि परमेश्वरक बिनु, यीशुके बिनु केओ अपन पापक धोइ कऽ स्वयंके पवित्र नहि कऽ सकैत छथि, जाबे धरि मनुख प्रभु यीशु मसीहके शोणितसँ स्वयंके नहि नहा लेत वा नहि नहा देत। अर्थात ओ यरूशलेम जा रहल छलाह, अर्थात हुनका मनमे प्रार्थनाके बड गंभीर भाव रहनि। एहिठाम हम भजनकारक दिस इशारा कऽ रहलहुँ हेँ कि ओ जेरूशलेमक दिस जा रहल छलाह आर हुनका मनमे प्रार्थनाके बड गंभीर भाव रहनि। अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि भजनमे प्रार्थनाके हजारों तरहसँ, लाखों तरहसँ बतायल गेल अछि कि हमरा सब कोना कऽ अपन बातक, अपन तथ्यक, अपन उद्धारकर्ता प्रभु यीशु मसीहसँ बाजि सकैत छी, जतऽ प्रभुसँ प्रार्थना कयल जाइक। हे हमर प्राण, अहाँ किएक खसल जा रहलहुँ हेँ? अहाँ अन्दरे अन्दर किएक व्याकुल छी? परमेश्वर पर भरोसा राखू, किएक तो हमर मुख चमकैत और हमर परमेश्वर छथि। हम पुनः हुनक धन्यवाद करबनि। एहि बातक अहाँ एहिठाम 5 पदमे देखैत छी। भजन भेल 43। हुनक प्रार्थना सुनल गेलनि अछि आर हुनक प्रार्थनाक उत्तर सेहो देवल गेलनि अछि। दिन का प्रतीक्षा करू, राति का प्रतीक्षा करू, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अबैया छथि। अर्थात मोनमे जागृति आनि कऽ राखू आ जागल रहू। एहिठाम दैहिक भावक नहि, मुदा आत्मिक भावक अभिव्यक्त कयल गेल अछि। ई जे कयल गेल अछि एहिमे हमरा सब पवित्र पोथीके ओहि सन्दर्भित भावके देख सकैत छी। 36 पदसँ लऽ कऽ हमरा लोकनि एहि बातक 38 पदमे देखब, अर्थात 36 अध्यायके 26 पद 38 पदमे सेहो देख सकैत छी। हम अहाँके खूब नीक रीतिसँ जानैत छी, किएक तऽ हम अहाँके बनौनिहार थिकहुँ हेँ। एहि तरहक भाव एहिठाम व्यक्त कयल जा सकैत छै कि प्रभु कहैत छथि कि हम अहाँके बनौनिहार थिकहुँ हेँ, अहाँके अन्हारमे हम कहियो नहि रहऽ देब। यह अहाँ आजूके भजनक संदर्भ बिन्दुके देख रहलहुँ हेँ। यीशु कहियो अहाँके असगरे नहि रह देताह। एहि बातक अहाँ एजेकियलक पोथी तकर 36 अध्याय आ तकर 26 और 28 पदमे देख सकैत छी। किएक तऽ ओहिठाम प्रभु यीशु मसीहके ओहि सन्दर्भक विषयमे बतायल गेल अछि जे बात आजुओक परिप्रेक्ष्यमे सन्दर्भित अछि। अर्थात आजुओक दिनमे, आजुओक युगमे जतऽ हमरा लोकनि छी, अहू युगमे हमरा लोकनि परमेश्वरक वएह कृपाके देख सकलहुँ हेँ, वएह इजोतक अनुभव कऽ सकलहुँ हेँ जे ओहि कालमे ओहि कालक विश्वासी लोक कयने रहथि। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैत।